नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। मौसम परिवर्तन संगे धनुषा सहित तराई के जिला में वायरल रोग के प्रकोप, वायरल बुखार आ सर्दी खोखी के बीमार बढ़ल। जिला प्रशासन कार्यालय के प्रतिनिधि सबसँ जनकपुर धाम स्थित यातायात कार्यालय के आकस्मिक अनुगमन, कर्मचारी के मनोमानी पाओल गेल। राजपा से बीरगंज महानगरपालिका के मेयर आ जनप्रतिनिधि विरुद्ध प्रदर्शन, भाषण अनुसार काम नहीं केने आरोप। काठमांडू तराई द्रुत मार्ग फास्ट ट्रैक 3.5 वर्ष में पूरा करबाक सेना के दावी, एखन धरि 8% काज पूरा। स्थानीय सरकार से ईटा उद्योग में कराई कयल गेल संगे व्यवसायी आंदोलित, व्यवसाय करबाक हक छीनल गेल उपराग। आब समाचार विस्तार से। महोत्तरी में करेंट लागि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि। बुधदिन एकडारा गाउँपालिका वार्ड नंबर 1 के 25 वर्षक चंदन चौरसिया के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। मोटर चलेबाक क्रम में करेंट लागि कऽ हुनक मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। महोत्तरी के जलेश्वर जेल में रहैत आयल एकटा कैदी के इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। मृत्यु भेनिहार में धनुषा जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 2 किशोरी नगर के 67 वर्षक देवनारायण ठाकुर रहल अछि। ओ कर्तव्य जान मुद्दा में 2074 साल पुस 9 गते से जलेश्वर जेल में पूर्व पक्ष के लेल कैदी के रूप में रहैत आयल छल। कैदी ठाकुर के अचानक रक्तचाप बढ़ल आ इलाज के क्रम में जान गेल निमित्त जेलर मकसूदन महासेठ जानकारी देलनि अछि। मौसम परिवर्तन संगे धनुषा सहित तराई के विभिन्न जिला में वायरल बुखार के बीमार सभक संख्या बढ़ित गेल अछि। मौसम परिवर्तन के कारण अस्पताल सब वायरल बुखार आ सर्दी खोखी के बीमार सब भरल अछि। जनकपुर धाम स्थित अंचल अस्पताल में सेहो वायरल बुखार के बीमार के संख्या बढ़ित गेल अछि। अस्पताल के इमरजेंसी वार्ड में हरेक दिन आबय वाला करीब 100 बीमार में से करीब 70 गोटे के वायरल बुखार देखल गेल अस्पताल जनौलक अछि। बीमार बढ़ैत गेला के बाद अस्पताल में ठाम के सेहो अभाव देखल गेल अछि। मात्र 20टा बेड रहल इमरजेंसी वार्ड में बीमार के संख्या बढ़ला से चिकित्सक सब बीमार के भुइये में राखि के इलाज करऽ के बाध्यता रहल सुनबैत अछि। जनकपुर अंचल अस्पतालक बाल रोग विशेषज्ञ डॉक्टर जामन प्रसाद सिंह पछिलका 2 महीना से वायरल बुखार के बीमार भरल बतौलनि। ओ एहिसँ विभिन्न उमेर के व्यक्ति सब प्रभावित भेलो पर सबसँ बेसी ई रोग बच्चा सब में देखल गेल जानकारी देलनि। में पेशेंट बेसी रहै छै, लेकिन एहि बेर पेशेंट और अत्यधिक संख्या में छै। जे जगह पर अपने के 100 ओपीडी चलै छलै, ते जगह पर 200 ओपीडी चलै छै, डबल डबल संख्या में। ये फ्लू है, वायरल है, जहाँ एक आदमी के भेल तो सौंसे घर में सबके भऽ जाइ छै आ सबके भेला के कारण से सब कोई के तबाह भऽ जाइ छै। कमी केवल है, एकटा बच्चा के भेलै दोसर बच्चा के सही गेल, दोसर के भेलै तेसर के सही गेल, चौथा के ठीक भऽ गेल छलै तकरा फेर रिपीट भऽ गेल। जेना छींक उठैए हमरा तऽ कनि रुमाल लऽ कऽ नाक झाँपि लिअ तब छींकियौ। जे अहाँके थूक खेखार है से जथाभावी नहि फेकियौ। हमरा गाय थूक खे एनी कनि ओनी कनि सब फेक दियै, खेखारो फेकैत देर नहि थूक। ई वातावरण कंटामिनेट हमही अहाँ करै छी। तकर बादमे हाथ ताथ मिलबैवला काम नहि, अहाँ हेलो यार की है ना, ओहोसँ अहाँके फ्लू अथी होइ छै, कंटामिनेशन होइ छै। ओ सब ओकरा बंद सबके लऽ डॉक्टर सिंह वायरल बुखार के महामारी हरेक सीजन में एलो पर एहि सीजन में एकर प्रभाव बेसी भऽ रहल बतौलनि अछि। ओ एहन महामारी से बचत दिनचर्या में सुधार आनल जेबाक चाही सुझाव दैत छथि। डॉक्टर सिंह सकभर हाथ नहि मिलेबाक, खोखैत काल रुमाल के प्रयोग करबाक और व्यक्ति के एकदम समीप नहि जेबाक, पानी प्रशस्त मात्रा में पीबाक लगायत के सावधानी अपनाबऽ सुझाव देलनि अछि। जिला प्रशासन कार्यालय के प्रतिनिधि सँ जनकपुर धाम स्थित यातायात कार्यालय के आकस्मिक अनुगमन कयल गेल अछि। सेवा प्रवाह में विभिन्न किसिम के समस्या आ बिचौलिया के घुसपैठ बढ़ल कहैत उपराग बढ़ला के बाद आकस्मिक निरीक्षण तथा अनुगमन कयल गेल अछि। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। जिला प्रशासन कार्यालय के टीम जे छै से एतऽ चलि आयल छै। एतऽ के अवस्था देखियौ जे ई जे गेट छलै से 4 बजे के खुलऽ के छलै, 4 बजे तक ई खुला रहल छै, लेकिन अखन जे टाइम कते अपने अखन पूरा टाइम नहि भेल छै, अखन टाइम बाकिए छै, 3:40 भऽ रहल छै। अहाँके आयकर बुझबऽके लागि 15 दिनसँ दौड़ धूप करै छै, आयकर नहि बुझै, कहै कि हमर शीर्षक नहि मिले, एना ओना। तऽ शीर्षक नहि मिलै छै तऽ अहाँ पुछलियै जे के मिलेतै शीर्षक से? भौतिक पूर्वाधार मंत्रालय तक चिट्ठी भेजने छै। तऽ नेपाल सरकार तऽ साउन 1 गते सार्वजनिक कऽ दै छै शीर्षक ने। यो नहि बुझै सर, सक्तरी आदमी बुझि रहल। प्रमुखसँ बात केलियै अहाँ? सब आदमी जरे बात भऽ गेलै, एहिसँ चिट्ठियो गेलै भौतिक पूर्वाधार मंत्रालयमे। हमर नाम दीपेश है। कहै छियै जे एतऽके दृश्य अपने सब देख रहल छी से जे अनुगमन टोली आयल छै ई यातायात कार्यालयके अनुगमन करऽ लए जिला प्रशासन कार्यालयके टोली आबिकऽ एतऽ अनुगमन कऽ रहल छथिन। तकर बादमे सेवाग्राहीके जे समस्या छै जे 15 दिनसँ दौड़ रहल छथिन तेहन तेहन व्यक्तिके बात सेहो अपनेके एतऽ आबि रहल छै। एगो ऑफिसमे हमसब आयल छी, एगो एहि फाँटमे जे देख सकै छी पूरे पेपर जतऽ ततऽ जथाभावी रूपसँ फेकल छै। एतऽ अनुगमन टोली जे छै से नोट करि रहल छथिन प्रत्येक एक एकटा गतिविधि जे छै एहि कार्यालयके। हाकिम आयल है फेर इलाजमे गेल है, हाकिम तऽ चंद्रेश्वर सिंह है ने, दोसर कोन हाकिम है? अखन जे छै से जिला प्रशासन कार्यालयके टीम जे छै से एतऽ रजिस्टर मंगाबऽ लए हाकिम जे प्रमुख हाकिम छै से एतऽ मौजूद नहि होबऽवला अवस्था छै, तऽ कैला नहि छथिन, कतऽ गेल छथिन ताहिके विशेष इंक्वायरी जिला प्रशासन कार्यालय कऽ रहल छै। एक एकटा गतिविधि एक एकटा जे मिस्टेक भऽ छै ताहि सबके करतै नहि तऽ ओहिमे कोन बात है कि जिला प्रशासन करतै नहि काम? अपन अहाँ सब सर करतै कोन काम करबै, हमरा कोन काम जे एतऽ कार्यालयमे जे भऽ रहल छै लापरवाही से कहिया खतम? कथीके लापरवाही है अहाँके? कोन रूममे अखने देखलियै हमसब 50 गो कागज फेकलियै जथाभावी ढङ्गसँ। अड्डामे कते भीड़ रहै छै से नहि देखै छियै अहाँके? आइए छियै, कागज कोइ फाड़िके फेकतै तऽ ओकरा लग ओहि हम बैठू कि टेबुलमे काम करू? एगो कागज फेक सकैए सर, एते कागज नहि। डेली से सफा होइ छै, फेर कागज होइ छै, फोर होइ छै, फेर डेली सफा होइ छै। रिजल्ट एगो देखेके हमरा आबै छी ने, कोइ दिन से हम फोन चाहिँ करलियै जनके फोन न उठै छै। हँ, एगो स्टाफके हम अथी कैलियै तऽ ओ कहै छै 10 बजे फोन करलियै, हम 10 बजे बिसरि गेलियै फोन करैके। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ एतऽ जे देख रहल छी से एतऽ बात भऽ रहल छै जे जिला प्रशासन कार्यालय के छै से एतऽके कर्मचारी सब सेहो कहि रहल छै, एहन किसिमके बात सब बात भऽ रहल छै। तऽ से अवस्था एहि रूमके देख रहल छी अखन जे कोन किसिमसँ बात विवाद भऽ रहल छै। जिला प्रशासन कार्यालय प्रत्येक चीजके जे छै से नोट कऽ रहल छै। आदरणीय दर्शकवृन्द, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से मुजलियाके यातायात कार्यालयमे जिला प्रशासन कार्यालय के जे अनुगमन टोली आयल छै से अनुगमन टोली सहायक कार्यालय प्रमुखके ऑफिसमे आबिकऽ रजिस्टर चेक कऽ रहल छथिन, कोन आदमीके प्रेजेंटेशन छै कोन आदमीके नहि छै से चीज ओसब देख रहल छथिन। तऽ ई देख सकै छी जे जिला प्रशासन कार्यालयके अनुगमन टोली शोधपूछ कऽ रहल छै। अनावश्यक आदमी एहि कार्यालयमे घुमि रहल छै, बिचौलिया सबके बार बार आबि रहल छै कम्प्लेन जे बिचौलिया सब एतऽ सेवाग्राहीके मतलब बेर बेर ठकि रहल छै, अनेक किसिमसँ ठकि रहल छै। ताहिके जिला प्रशासन कार्यालय ध्यानमे रखैत एतऽ आदमी सबके सेहो चेक जाँच करि रहल छै। एतऽ जे छै से जे व्यक्ति सब पर संदेह लागि रहल छै जे बिचौलियाके काम करि रहल छै ताहि आदमी सबके खास कऽ कऽ जे छै से जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब शोधपूछ अनावश्यक कार्यालयमे घूमऽवला आदमी सबके सेहो। भन्सार कार्यालय से गाड़ी लेने छी सर, 4 दिन से हम तऽ दौड़ रहल छी, लेकिन गाड़ी कभी कहै छै ई सामान नहि मिली, कभी कहै छै ओ सामान नहि मिली। आब की हिनका सबके बीचमे कम्युनिकेशनके गैप छै नहि गैप छै जाने भगवान। आब अखन जे है से राजस्व तीर लेने छै, राजस्वके वेरीफाई करबऽके छै, आब की केना होइ छै नहि होइ छै आब देखला ऊपर। व्यवहार केहन भऽ रहल छै? व्यवहार तऽ सर ओहने भऽ रहल छै, अप डाउन भऽ रहल छै। हम आइ 4 दिन से जी 3-4 दिन से हम आबि रहल छी सर। 1.75 साल भऽ गेल जेकि लाइसेंस बनेली ऑफिससँ जनकपुरसँ, आ अखन तक जे कि प्रमुख जे है नियमित प्रमुख से आनाकानी करैए, हमरा सबके लाइसेंस नहि दऽ रहल है। तऽ आब हमसब केना कऽ चलाबी गाड़ी? जिला प्रशासन के अधिकार क्षेत्र में ई प्रदेश के कार्यालय जे छै से की कहलियै सर? ऑफिसमे हमरा सबके ऑफिसमे कामके भीड़ रहै छै, एहि छड़के अहाँ करबै हाजिरी छड़के कयलासँ कहियो किछु नहि पाबऽवला छी अपने सब। एहि लेल कि कर्मचारी 10 बजे अबै छै कि नहि अबै छै पहिले से देखियौ, काम होइ छै कि नहि से देखियौ। कते कर्मचारी छै जे कुर्सीपर नहि है, बाहर घुमै छै, बाहर घूमऽवलाके अहाँ छड़के करियौ ने। जे कुर्सीपर बैठके काम करि रहल है ओकर तऽ साइन छुटबे करतै। हमरा सबके प्राय 2 दिन 3 दिन छुटै छै, 4 दिन छुटै छै। अहिले भर्खर तपाईँले के भन्नुभयो, जिल्ला प्रशासन कार्यालयलाई यो अधिकार कसले दियो छड्के गर्ने? तपाईँले छड्के त्यो गरे कि त्यो गलत? मैले तपाईँले हेर्नु, बोल्नु सुन्नुहोस् भएको सुन्नुहोस्, मेरो कुरा सुन्नुहोस्। मैले छैन। मैले सोधेको तपाईँले झुटो बोल्नु भएको कि म झुटो बोल्दैछु? तपाईँ झुटो या म झुटो? अहिले तपाईँले बोल्नु भएको हो कि होइन? सुन्नुहोस् न, तपाईँको बुझ्ने कुरा फरक पर्यो, मेरो भन्ने कुरा फरक छ। तपाईँले मैथिली र नेपालीमा बोलेको कुरो म सोही अर्थमा बुझ्छु कि नेपाली र मैथिली भाषा चाहिँ म राम्ररी बुझ्छु। तपाईँले जे शब्द बोल्नु भएको छ मलाई पनि आउँछ, हाम्रो मातृभाषा मैथिली ठिक हो, छ। मैथिली हामीलाई आउँछ। तपाईँले के भन्नुभयो, जिल्ला प्रशासनलाई अधिकारै छैन होइन? अधिकार उहाँले छैन, पुलिस त्यस्तो बोलाउनु, कुरा अहिले भनेको होइन। बोलाउनुहोस्, उहाँलाई अधिकार छैन भन्नुभयो, अधिकार चाहिँ उहाँले देखाइदिनु। आदरणीय दर्शकबिन, तऽ ई देख रहल छी एतऽ के जे कार्यरत कर्मचारी सब जे छै से जिला प्रशासन कार्यालय के प्रतिनिधि सब जे छड़के करऽ के अधिकार के देलकै जिला प्रशासन कार्यालय के, ताहि किसिम के बात आबि रहल छै। तऽ ओ जे छै से ओहि चीज के सेहो एतऽ नोट कयल जा रहल छै। एगो प्रतिनिधित्व गर्ने तपाईँको कार्यालय प्रमुख हुनुहुन्छ, उहाँसँग हामीले कुरो गरिरहेछौँ। तपाईँले अनावश्यक रूपमा बिचमा तर्क कुतर्क गर्नै पर्दैन नि। तपाईँको कार्यालयले गरिरहनु भएको छ, तपाईँ सबै कर्मचारीसँग त हामी प्रश्न गर्दैनौँ नि। तपाईँ आउनु भएको छ, मलाई के थाहा, म त काम गर्नमा बिजी छु। मैले पनि हेर्नु न, मेरो झ्यालमा भिड छ। ठिक छ, बहुत राम्रो छ। हामी तपाईँसँग चाहिने कुरो तपाईँलाई सोध्छौँ, बाँकी कुरोको प्रतिनिधित्व कार्यालय प्रमुखले गर्नुहुन्छ नि। सबै कुरोको जवाब प्रत्येक कर्मचारीले दिइरहनु पर्दैन नि। तऽ एगो बहुत बढ़िआँ बात जे छै से ई आबि सेहो आबि रहल छै जे कोनो काम कार्यालय प्रमुखसँ बात करि रहल छी तऽ एतऽ कर्मचारी सब जे छै से जे बातके पूछल जाय से बात कयल जाय, अनेक किसिमके बात करऽके कोनो जरूरी नहि छै। न भनेर 3 दिनभित्र पेस गर्ने भनेर 8 गतेमा छ, त्यो आजसम्म चाहिँ के कारणले पेस भएको छैन? मेरो रिटायर, म 2 महिनामा रिटायर हुँदैछु। भोलि यहाँ बस्ने हाकिमले त्यो कार्यालय कसरी सुचारू गर्ने उहाँको जब दायित्व हो। भोलि त त्यो अप्ठ्यारो उहाँलाई हुन्छ। हाकिम साहेब हाम्रो आज आउँदै हुनुहुन्छ, आउने बित्तिकै पहिला त्यो चिठीमा पेस गर्छु, किनमान कार्यालय प्रमुखज्यूमा पेस गर्ने भन्ने मैले तोक लगाइदिएको छु तपाईँले पठाएको चिठीमा। त्यसमा केही गृह कार्य गर्नुभएको छ? तपाईँ पनि कार्यालयको त निमित्त प्रमुख हुनुहुन्छ। भन्नाले म एक्लैले कार्य हाकिमलाई नसोधिकन तपाईँलाई तपाईँ आफ्नो ठाउँमा कुनै काम गर्न सक्नुहुन्छ? तऽ सबके एलै, हमर कैला नहि एलै, पटक पटक हम कम्प्लेन लिखबै छी। बिचौलिया के मार्फत से कोनो आदमी कहने होते से लाभ हम काम करा, से बात हम नहीं कहना। नहि, से सब नहि है। हम अपने जे प्रवेश अथी अथी कऽ जे ट्रायल पास कऽ कऽ हम जे कि अथी करने छी। आब देवानजी सब कहै जे कि तू लिखबऽ ने नंबर, हम खोजबै। ई चिट्ठी अहाँके 8 गतेके आयल छै, लेकिन छड़के हमसब 1 गतेके केने छलियै, ठीक छै? तऽ ई जे 7टा कर्मचारीके जे छै ओहि दिन तक अहाँके हाजिरके कोनो जस्टिफिकेशन नहि छलै, ओ सब हाजिर नहि केने छलखिन। म्यादभित्रै छी। सुनू न, 3 दिन नहि भेलै, 8 गतेके आबि गेल छी तऽ 8, 9, 10 अहाँके म्याद बीत गेल छै। आब तकर बाद अहाँके ठहरू, हम दोसर बात कहै छी, 1 गतेके हाजिर भेलै अहाँके, हमसब छड़के केने छलियै। ई 7टा कर्मचारी जे छै से ओहि दिन हाजिर नहि केने छलखिन, आ तकर बाद एहिमे से कर्मचारी आयलो नहि छलखिन ईसब। तऽ एहिमे जे छै से अहाँ एक बेर हाजिरी उनटा कऽ देखियौ तऽ ई कर्मचारी सबके 1 गतेमे केना कऽ आबि गेलखिन, फेर सब केना हाजिर भेलै एहिमे से? एक बेर हाजिर रजिस्टर उनटा कऽ देखियौ तऽ। अहाँके तऽ हमसब अहाँ पर छोड़ि देने छलियै ने जे हाजिर गेल करबै से, तकरा फेर केना कऽ हाजिर चेक नहि केलियै? हमसब अहाँ पर छोड़ि देने, हमसब नहि रातो कलम लगेने छलियै, हमसब अहाँके जिम्मा छोड़ि कऽ गेल छलियै, हमसब टिप कऽ अहाँसँ प्रमाणित करा कऽ मात्रे लऽ छलियै। देखू दर्शकबिन, तऽ ई जे देख रहल छी से जिला प्रशासन कार्यालय के जे प्रतिनिधि सब आयल छथिन गणेश चंद्र मिश्र सर जी जे हाजिरी के बारे में बात कर रहल छथिन। एहिसँ अगिलका छड़के में अपने के ई सब जे छै से किछु आदमी के लिस्ट जे नहि छलखिन से आदमी सबके लिस्ट बना कऽ तकर बाद में अखन के समय में हुनका सबके अटेंडेंस केना बनलै ताहिके बारे में जे छै से बात पूछि रहल छथिन। भर्न त तपाईँ माथि जानुहुन्छ, त्यो भर्नलाई यहाँ तल गरिदिया हुन्छ हाजिरी। अब त यो हाजिरी पनि दिनै पछि हेर्नुपर्ने हो कसले के गरेको छ। एउटा सर्टेन टाइम 10:15 को कार्यालय प्रमुखको समय हो, 10:15 पछि हाजिर गरिसकेको it's okay, छैन भने रातो कलम लगाइदिनु, नभए होइन हाम्रो नियमानुसारको व्यवस्थित त्यही हो। चनेश्वर सर जुन दिन हुनुहुन्छ हाकिम साहेब उहाँ कहाँ पठाइदिनुहोस्, उहाँ हुनु भएन म कहाँ पठाइदिनुहोस्। अब त्यो त्यो त्यसरी राख्नु हुँदैन। आदरणीय दर्शकबिन, तऽ आइ जे जिला प्रशासन कार्यालय द्वारा यातायात कार्यालयमे छड़के भेल छलै ताहिके निष्कर्ष जे छै से कथी कथी त्रुटि फैला पड़लै से सब एतऽके कार्यालयके जे मेन आदमी छथिन अखन उनका जिला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि ओ सब चीजके बारेमे एगो संक्षिप्तमे बतेलक। यातायात कार्यालय जनकपुरबाट सेवा प्रवाहमा विभिन्न किसिमको समस्या देखिएको, बिचौलियाको घुसपेट देखियो र सेवाग्राहीहरूले चाहिँ सहज रूपमा सेवा ग्रहण गर्न नसकेको हामी कहाँ चाहिँ उजुरी परेको थियो। त्यसै सन्दर्भमा चाहिँ हामी यहाँ आज छड्के गर्न आएको, अनुगमन गर्न आएको। अब हामी सेवा प्रवाहलाई चाहिँ सुचारू कसरी गर्ने भनेर हामी चाहिँ उहाँहरूलाई सहयोग गर्ने हिसाबले आएका हुन्छौँ अनुगमनको क्रममा। यसै क्रममा हामीले हेर्दा चाहिँ सबभन्दा पहिलो के हेऱ्यो भने कार्यालयभित्र छिर्ने बित्तिकै तपाईँको मान्छेले पढे लेखेका मान्छेले समेत त्यो आफूले कार्यालयमा जाने कामको प्रक्रिया चाहिँ कसरी थाहा पाउने, मैले गर्नुपर्ने कामको कुन कामको लागि कुन कोठामा जाने, कति समय लाग्छ, दस्तुर कति लाग्छ, त्यो जानकारी एउटा सचेत मान्छे र एउटा शिक्षित मान्छेले चाहिँ आफै पाउनुपर्ने हुन्छ। जसको लागि नेपाल सरकारले सार्वजनिक बडापत्र र नागरिक बडापत्र चाहिँ अनिवार्य गरेको हुन्छ। कार्यालयको पहिलो चरणमा हामीले हेर्दा त्यो फ्रेम चाहिँ मात्रै देखिएछ, सायद वर्षौँदेखि त्यहाँ चाहिँ नागरिक बडापत्र छैन। हामीले नियमित कार्यालय प्रमुखज्यूलाई उहाँले भन्यौँ, उहाँले हामी सकेसम्म चाँडै लगाउँछौँ भन्नुभयो। मलाई लाग्छ अर्कोचोटि हामी आउँदा, हामी 1 गते योभन्दा पहिले आएको थियौँ, त्यति बेला पनि केही कर्मचारी अनुपस्थित हुनुहुन्थ्यो, त्यति बेला पनि नागरिक बडापत्र लागेको थिएन। अस्तिको अनुगमनको क्रममा छड्केमा केही साथी अनुपस्थित देख्नु भएको थियो, उहाँलाई चाहिँ हाजिरी अनुपस्थित भएको प्रमाणित गराएर हामीले लगाएको थियौँ। कार्यालय प्रमुखलाई चाहिँ रातो लगाएर गेलजा गर्नु भनेर हामीले भनेर गएको थियौँ, उहाँहरूले अब के कारणले चाहिँ गर्नु भएन। साथीहरूले त्यो दिनको हाजिरी चाहिँ आज गरेको देखिनु। यो अनुगमन र अधिकार चाहिँ जिल्लामा शान्ति सुव्यवस्था र सेवा प्रवाहको सुव्यवस्थाको अधिकार जहिले पनि जिल्ला प्रशासन कार्यालयसँग हुन्छ। केही साथीहरूले यसमा विमति राख्नुभयो, सायद मलाई लाग्छ उहाँहरूले देशको प्रचलित नियम कानुनबाट चाहिँ अनभिज्ञ हुनुहुन्न होला, सम्बन्धित ठाउँबाट जानकारी लिनुहुन्छ होला। त जिल्ला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब द्वारा जे यातायात कार्यालय मुजेलियामे जे छड़के भेल छलै ओहिके जे अनेक मुद्दा सब एलै, अनेक बात सब एलै, ओहिमे अनेक कमी कमजोरी सब देखल गेलै। छड़के आइ मात्रे नहि, 1 गतेके सेहो पड़ल रहै। जिल्ला प्रशासन कार्यालयके प्रतिनिधि सब आबि कऽ छड़के एतऽ देने रहथिन। छड़के एहि उद्देश्यसँ नहि जे एतऽके कर्मचारी सबके नुकसानी होइ, ई कार्यालय संचालनमे सहयोगीय होइ। आ एतऽ जे समस्या सब देखा पड़ि रहल छै, सेवाग्राहीके जे बेर बेर समस्या होइत एलै, ते समस्या केना कम हेतै, हुनका सबके जे असुविधा होइत एलैए से असुविधा केना खतम हेतै, ताहि सब दिस आ विशेष जे समस्या सब छै, जेना नागरिक बडापत्रवला समस्या, तहिना कार्यालय जे ऑफिसके 4 बजे तक काम होबऽके लिखल छै, लेकिन 3:45 नहि बाजल छै तहने अपनेके ऑफिस गेट सब बन्द भऽ गेल छै। ताहि किसिमके अनेक समस्या एलै। बिचौलियावला बात एलै जे बीचके आदमी सब जे छै से समस्या बेर बेर करैत एलै। सर सफाइवला अगिला अनुगमनसँ एहि अनुगमन के बीचमे अपनेके कोनो खास ज़्यादा सुधार नजर नहि एलै, लेकिन आगाँ जल्दिए सुधार नजर एतै से अपेक्षा रखैत एतऽ अखनके अनुगमन जे छै से खत्म भेलै। एतबी कहैत कैमरा पर्सन आकाश झा के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम। राष्ट्रिय जनता पार्टी वीरगंज महानगरपालिका के मेयर आ जनप्रतिनिधि विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। राजपाक नगर स्तरीय समिति मेयर विजय सरावगी चुनाव जितला लगले महानगरपालिका से सेवा सुविधा नहि लेबाक घोषणा केलो पर व्यवहार में ओना नहि केने कहैत आलोचना केलक अछि। निर्वाचन भेला 2 वर्ष धरि मच्छर बेबारिश मालजाल नियंत्रण कर नहि सकल, गायत्री महायज्ञ के हिसाब सार्वजनिक नहि केने, सफाई में सुधार नहि आयल और विकास के काज सेहो नहि भेल, भ्रष्टाचार अनियमितता बढ़ल कहैत राजपा प्रदर्शन केलक अछि। विरोध रैली के सहभागी लोकनि मेयर विरुद्ध नाराबाजी सेहो केने छल। रातो बंगला परिसर से निकालल गेल रैली घंटाघर, माई स्थान, आदर्श नगर होइत वीरगंज महानगरपालिका में पहुंचल छल। महानगरपालिका में ओ सब नगर प्रमुख सरावगी के ज्ञापन पत्र सेहो बुझौने छलनि। नेपाली सेना काठमाडौँ तराई द्रुत मार्ग फास्ट ट्रैक 3 वर्ष 6 महीना भीतर सम्पन्न करबाक जनौलक अछि। सेना बुधदिन पत्रकार सम्मेलन कऽ कऽ द्रुत मार्ग निर्माण सम्बन्धी जानकारी करौलक अछि। विस्तृत आयोजना प्रतिवेदन बमोजिम आयोजनाक लागत 1 खरब 55 अरब रहल अछि। मोल अभिवृद्धि कर सहित के कुल लागत 1 खरब 75 अरब रहल अछि। अन्तर्राष्ट्रिय परामर्शदाता सँ तैयार कयल गेल विस्तृत आयोजना प्रतिवेदन डीपीआर में आयोजना में निर्माण होबय लागल सम्पूर्ण संरचना सभक मात्रै लागत अनुमान कयल गेल अछि। सुरुमा हामीलाई मन्त्रीपरिषदको निर्णयबाट आएको 4 वर्षमा निर्माण व्यवस्थापन गर्ने भन्ने हिसाबमा जानकारी गराएको थियो। सरकारको कार्ययोजनामा फेरि 5 वर्ष भनेर उल्लेख भएको छ र अहिले यो डिपिआरमा चाहिँ लाग्ने टाइम भनेर उनीहरूले स्केड्युल बनाएकोमा चाहिँ 4 वर्षको 2080 सम्मको भन्ने कुरा आएको छ। यहाँ अब हामीलाई यो ड्युरेसनमा हाम्रो टार्गेट भनेको म्याक्सिमम् हामीले चाहिँ हालचिफ साहबको टेन्योरमा 2 वर्षभित्रमा तपाईँहरूलाई झलक देखाउने हिसाबको म्याक्सिमम् ब्रिजहरूको कामहरू चाहिँ सबै कम्प्लिट गर्ने भन्ने एउटा हाम्रो लक्ष्य छ। फर्स्टली त्यही अनुसार हामीले साइमल्टेनियसली अब एउटा प्याकेज मात्रै काम गर्ने होइन, लगालगै एउटा कामको साथसाथै अरू कामहरू पनि कन्टिन्यू भएर जान्छ। त्यसकारण एउटा काम गर्दाखेरि अर्को काम रोकिने अथवा अर्को काम नहुने भन्ने हुँदैन। एउटा हामीले यो चाहिँ टाइम सेभ गर्नको लागि चिफ साहबले उल्टोबाट गिन्ती हस् हाम्रो डेडलाइन चाहिँ 3.5 इयर्स भन्ने हाम्रो टार्गेट छ। हाम्रो अहिलेसम्मको जति टाइम प्लान उल्लेख भए पनि हाम्रो टार्गेटमा चाहिँ अहिलेसम्मको हाम्रो लक्ष्यले सबै चिज काम हेर्दाखेरि करिब करिब हामीले 3.5 वर्षसम्ममा चाहिँ कम्प्लिट गर्छौँ कि भन्ने छ हाम्रो टार्गेट। डिपिआर तयार गर्ने क्रममा द्रुत मार्ग सम्पूर्ण काज के 8% काज सम्पन्न भ चुकल सेना जनौलक अछि। रक्षा मंत्रालय पेश केने 5 महीनाक बाद भादो 1 गते के मंत्री परिषद के बैठक द्रुत मार्ग निर्माण के डीपीआर स्वीकृत केने छल। द्रुत मार्ग निर्माण के क्रम में 1,51,000 गाछ काटल जेबाक संभावना अछि। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा संविधान दिवस भव्यताक संग मनेबाक लेल अपन अपन स्थान से योगदान कर सबके के आग्रह कयलनि अछि। संविधान दिवस मूल समारोह समिति अंतर्गत के प्रचार प्रसार उपसमिति बुधदिन संचार मंत्रालय में कयने परामर्श में हो सरकार संविधान दिवस भव्यताक संग मनेबाक लेल सार्वजनिक छुट्टी देने कहैत सभक अर्थपूर्ण सहभागिता अपेक्षा कयलनि अछि। ओ संविधान दिवस अंतर्गत कयल जायवला कार्यक्रम सबमे राष्ट्र सेवक कर्मचारी, सरकारी संघ संस्था, निजी क्षेत्रक संघ संस्था लगायत सभक अर्थपूर्ण सहभागिता रहनाइ में जोर देलनि। आइडिया जे छ त्यो चाहिँ दिनु पर्यो क्या त्यो समितिमा हो, आज त देखिएन। उहाँलाई सोध्न पर्छ तपाईको संविधानप्रति असहमति हो वा नभ्याएको हो कि भन्ने राख्नु भएन। कुरा एकदम सिधासिधी नि। अब भोलाजी आउनुभयो, भाषण गर्नुभयो, जानुभयो। उहाँको ओ संविधान दिवस के कर्मकांडी से अलग रूप में सब वर्ग विशेष के सहभागिता करबैत खुशहाली रूप में मनेबाक लेल सृजनात्मक कार्यक्रम सभक नमूना देखाबऽ सेहो सरकारवाला सबके आग्रह कयलनि अछि। भन्ने जुन मूल थेम छ त्यो विभिन्न त्यसको कारण छ। एउटा चाहिँ विभिन्न सेक्टर वाइज हिसाबले चाहिँ कसरी बुझ्छ संविधानलाई त्यो बेग्लै कुरा हो। तर हामीले चाहिँ जम्मा जम्मी प्रचार प्रसार गर्दाखेरि आकर्षक मान्छेको ध्यान कसरी आकर्षित गरिदिन सक्छौँ भन्ने तर्फको सुझाव। संविधान दिवस मूल समारोह समिति अंतर्गत संचार मंत्री बास्कोटा के संयोजकत्व में गठित प्रचार प्रसार उपसमिति बुधदिन संचार क्षेत्र संघ संबंधित सब सरोकारवाला सबसँगे परामर्श केलक अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेतृत्वक सरकार देश के कम्युनिस्ट स्टेट बनेबाक खतरा बढ़ैत गेल बतौलनि अछि। बुधदिन ललितपुर में भेल कार्यक्रम में सभापति देउवा सरकार प्रजातंत्र के सब मूलभूत बात सब व्यवस्था करैत कम्युनिस्ट स्टेट बनाबऽ चाहने बतौलनि अछि। सरकार प्रजातंत्र विरोधी, मानव अधिकार विरोधी, प्रेस स्वतंत्रता विरोधी भेल कहैत सरकार के विरुद्ध एकजुट होबऽ ओ आग्रह कयलनि अछि। नेपालको चाहिँ गुठी गुठी ल्याएर त्यसलाई जनताको आन्दोलनबाट त्यो चाहिँ हटाउन बाध्य त्यस्तै चाहिँ। सभापति देउवा नेपाली कांग्रेस निर्णय कऽ सरकार के गलत कदम के विरुद्ध आंदोलन भेल सेहो बतौलनि अछि। एहि बीच नेपाली कांग्रेस वीडियो कॉन्फ्रेंस मार्फत मंत्री परिषद बैसार करबाक सरकार के तौर तरीका प्रति विमति जनौलक अछि। नेपाली कांग्रेस पार्टी कार्यालय सनेपा में संचारकर्मी सबसँगे बातचीत करैत प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा प्रविधि प्रयोग कऽ कयल गेल कतेको अभ्यास सबसँ गोपनीयताक भंग भऽ रहल कहैत मंत्री परिषद बैसार जेहन संवेदनशील विषय वीडियो कॉन्फ्रेंस से केनाइ स्वीकार कर नहि सकबाक बतौलनि अछि। कार्यवाहक प्रधानमंत्री के जिम्मेवारी तोकलो पर सिंगापुर से प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपने बैसार में सहभागी भेनाइ संवैधानिक आ कानूनी प्रक्रियागत रूप में त्रुटिपूर्ण रहल कांग्रेस के दावी अछि। सरकारलाई ऐना देखाउनु पर्ने हाम्रो कर्तव्य बन्छ। चारवटा कारणले अहिलेको चाहिँ टेलिप्रेजेन्सका साथ भएको मन्त्री परिषदको भएको भनिएको बैठक चार कारणले आलोच्य छ र चार कारणले गलत छ। पहिलो चाहिँ सम्माननीय प्रधानमन्त्रीजीको विदेश भ्रमणको पूर्वमै कार्यवाहक प्रधानमन्त्रीको रूपमा उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेललाई चयन गरिसकेको राष्ट्रपति कार्यालयबाट प्राप्त भएको पत्र संसदमा सभामुखले पढेर सुनाउनु भएको यो वस्तुस्थितिले के बताउँछ भने मन्त्री परिषदको बैठक यदि टेलिप्रेजेन्सका साथ भएको थियो भने त्यहाँ प्रेजेन्स चाहिँ दुईजना चाहिँ प्रधानमन्त्रीको रूपमा हुनुहुन्थ्यो। एकजना चाहिँ प्रधानमन्त्रीले अधिकार सुम्पिएर संवैधानिक कानुनी प्रक्रिया पुरा गरेर कार्यवाहकको रूपमा, अनि अर्का चाहिँ प्रधानमन्त्री सिङ्गापुरबाट। त्यस कारण यो एउटै बैठकमा चाहिँ अध्यक्षता चाहिँ एउटा प्रधानमन्त्रीले गर्ने हो। यो ढङ्गको विषय प्राथमिक रूपमै यो गलत थियो। दोस्रो, टेलिप्रेजेन्सको गोपनीयताको बारेमा, किनभने अहिलेको दुनियाँमा तपाईँ हामी जान्दछौँ कि प्रविधिबाट गरिएका अभ्यासहरूको सन्दर्भमा सतर्कतापूर्वक नभएर सामान्य ढङ्गले भएका कैयौँ विषयहरू सार्वजनिक रूपमा चाहिँ गोपनीयता नरहेका विषयहरू छन्। मन्त्री परिषदले के निर्णय गर्छ त्यो सार्वजनिक हुनसक्छ, तर निर्णय गर्दै गर्दा के कस्तो प्रकारले छलफल हुन्छन् र के कस्ता विषयवस्तुहरू आउँछन् त्यो कुनै पनि सार्वभौम राष्ट्रको गोपनीयताको विषय बन्छ। त्यसकारणले प्रविधिको प्रयोग भनेर भन्दै गर्दाखेरि साउदी, कतार, मलेसिया, दुबईमा बसेका छोराछोरीसँगै बाबुआमाले त यसबिचमै स्काइपमा कुरा गर्नु भएको छ, त्यही लेभलको प्रविधि त पक्कै होइन। यो बारेमा स्पष्टीकरण हामीले सुनेका छौँ। तर ढुक्क हुन सक्ने अवस्था के पनि होइन भने हाम्रो देशको सार्वभौम सत्ता सम्पन्न मुलुकको सरकारको बैठक हुँदै गर्दाखेरि अहिले जुन प्रविधिको प्रयोग भनेर चाहिँ उहाँहरूले भन्नुभएको छ त्यसले राखेको गोपनीयताको बारेमा हामी विश्वस्त छैनौँ। त्यसैले यो विषय दोस्रो कारणले पनि गम्भीर छ। तेस्रो, यदि यसलाई नजिर मानियो भने सम्माननीय सभामुखले भोलि दक्षिण अफ्रिका पुगेर माननीय सदस्यज्यूहरू संसदको कारबाही अब प्रारम्भ हुन्छ भन्न थाल्नुभयो जोहान्सबर्गबाट भने त्यो दिन आयो भने के होला? अथवा सम्माननीय प्रधान न्यायाधीशज्यूले ब्राजिल पुगेर इजलास चाहिँ न्यायाधीशहरूको लागि तोक्न थाल्नुभयो या कुनै फैसलाको सन्दर्भमा चाहिँ वहीँबाट लाइभबाट सहभागी हुन थाल्नुभयो, यसलाई नजिर मान्यो भने के होला? हामी कस्तो प्रकारको परम्परा यसबाट बसाउन जाँदैछौँ भन्ने प्रश्न पनि यहाँनिर उठ्छ। तेस्रो रूपमा यसलाई नजिरको रूपमा बस्यो भने। चौथो, कार्य सम्पादन नियमावली यसरी हलुका ढङ्गले संशोधन गर्ने विषयमा प्रवेश गर्दै गर्दा यसले भोलिको लागि के कस्तो प्रकारको व्यतिथिको लागि हामीलाई सहज मार्ग प्रशस्त गर्ला। यो चारवटा कारण छन् जसले गर्दाखेरि यसबारेमा नेपाली कङ्ग्रेस पार्टीको वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल अस्वस्थ भेलाके बाद बुधदिन के लेल बजाओल गेल कांग्रेस केंद्रीय समिति बैसार बृहस्पति दिन दुपहरिया के लेल स्थगित भेल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा सनातन धर्म आ संस्कृति ऊपर योजनाबद्ध आ सांगठनिक रूप से आक्रमण भ रहल कहैत चिंता व्यक्त केलनि अछि। हरितालिका तीज पाबनि के अवसर में पार्टी के महिला संगठन बुधदिन काठमांडू में केने कार्यक्रम में ओ किछु वर्ष से निरंतर रूप में धर्म आ संस्कृति ऊपर प्रहार भ रहल धारणा रखलनि अछि। धर्म संस्कृति आ परंपरा के आधार में एकताबद्ध भेल समाज के धर्मनिरपेक्षता के नाव में कमजोर बनबैत ल गेल ओ तर्क केलनि अछि। ओ धर्म परिवर्तन करेबाक क्रम नहि रुकला पर देश भयानक धार्मिक द्वंद्व में फंसबाक चेतावनी देलनि अछि। यो एकताको आधार हाम्रो सनातन धर्म र संस्कृतिमाथि योजनाबद्ध र सङ्गठित रूपले आक्रमण भइराखेको छ। लोभ लालच देखाएर, भ्रम सिर्जना गरेर, कतिपय ठाउँमा डर त्रास समेत देखाएर धर्म परिवर्तन गराउने काम भइराखेको। जब धर्म र संस्कृति कमजोर हुन्छ त्यो अवस्थामा समाजमा विकृति, विसङ्गति, भ्रष्टाचार, व्यभिचार बढेर जान्छ। जब पहिचान कमजोर हुन्छ हाम्रो राष्ट्रिय एकताको आधार खलबलिन्छ। यही रफ्तारमा धर्म परिवर्तन हुँदै गयो भने एक दिन हाम्रो देश जो शान्तिपूर्ण देश छ, सबै धर्मका बीचमा सद्भाव राखेर हामी बसेका छौँ, त्यस्तो शान्तिपूर्ण देशमा डरलाग्दो धार्मिक द्वन्द्व हुन सक्ने खतरा समेत देखिन्छ। अध्यक्ष थापा धर्मनिरपेक्षताक आड़ में भ रहल धर्म परिवर्तन के नियंत्रण करबाक दिस सरकार के ध्यानाकर्षण सेहो करने छलनि। ओ 10 वर्ष के बीच में 10 लाख के धर्म परिवर्तन भेल दावी करैत धर्म संस्कृति बचाव सबके एकजुट भेनाइ में जोर देलनि अछि। गृह सचिव प्रेम कुमार राय कोनो सरकारी निकाय अपन अभिलेख के नीक सँ व्यवस्थापन नहि केने बतौलनि अछि। संघीय संसद राष्ट्रीय सभा अंतर्गत प्रत्यायोजित व्यवस्थापन आ सरकारी आश्वासन समिति के बुध दिन बैसल बैसार में सिंहदरबार के मुख्य भवन बेलायती बैसार में राष्ट्रीय महत्व के दस्तावेज संरक्षण संबंधी परामर्श के क्रम में ओ एहन धारणा रखलनि अछि। गृह सचिव राय कोनो निकाय अपन विभागीय जिम्मेवारी भीतर के ऐतिहासिक दस्तावेज के व्यवस्थापन कर नहीं सकल धारणा रखलनि अछि। अभिलेख व्यवस्थापन संबंध में समिति बुधदिन गृह सचिव आ कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्रालय के सचिव संग परामर्श केने छल। संघीय संसद अंतर्गत के शिक्षा तथा स्वास्थ्य समिति खेलकूद के विकास संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2075 ऊपर के दफावार परामर्श शुरू केलक अछि। समिति बुधदिन विधेयक ऊपर संशोधन दर्ता करौनिहार सब संग परामर्श केलक अछि। विधेयक ऊपर के परामर्श में सहभागी होइत सांसद सब खेलकूद क्षेत्र के वृत्ति विकास के लेल राजनीतिक नियुक्ति के बंद कयल जेबाक चाही धारणा रखलक अछि। संशोधनकर्ता लेखा समितिक सभापति भरत कुमार शाह राष्ट्रीय खेलकूद परिषद में राजनीतिक कार्यकर्ता नियुक्त भ रहल दिस सचेत करौने छलनि। तहिना सांसद बिन्दा पाण्डे तहगत रूप में महिला सहभागिताक सुनिश्चितता कयल जेबाक धारणा रखलनि। सदस्य सचिव पुरानै धारामा जान जरुरी छैन जस्तो मलाई लाग्छ। खेलकुद सम्बन्धी सम्पूर्ण काम सब खेलकुद महासङ्घले नै गर्ने हो र ओलम्पिक सम्बन्धी सम्पूर्ण काम ओलम्पिक सङ्घले नै गर्ने हो। त्यसकारण यी परिपाटीबाट हामीहरू जानुपर्छ र यसकारण यसलाई ढाँचागत रूपमा नै परिवर्तन गर्न पाए राम्रो हुन्थ्यो कि हाम्रो खेलकुद विकास हुन्थ्यो कि भन्ने मेरो धारणा हो। कम्तीमा पनि यसमा छलफल गरिराख्दाखेरिमा यो भावनामा बगेर हरेक ठाउँमा महिला चाहिन्छ भनेर भनिएको कुरा होइन। खेलमा जाँदाखेरिमा महिलाहरूको एउटा संवेदनशीलता कति हुन्छ भन्ने खालको कुरो संवेदनशीलता चाहिँ अप्नाइयोस् र हरेक ठाउँमा महिलाहरूको सहभागिता भनेको यो यस्ता चाहिँ हिंसाहरूसँग पनि जोडिएका कुराहरू पनि छन् र अर्को शारीरिक अवस्थासँग पनि जोडिएका कुराहरू छन्। यो विषयमा चाहिँ समितिले ध्यान दियोस् भन्ने उहाँको आग्रह छ। अन्तर्राष्ट्रिय खेलाडी कसलाई भन्ने भन्ने खालको यसमा परिभाषा छ र अन्तर्राष्ट्रिय खेलाडी को परिभाषा गर्दाखेरि यसको जुन एउटा चाहिँ नि मान्यताहरू छन् विश्वव्यापी रूपमा, अब हामी सबै खालका खेललाई अन्तर्राष्ट्रिय खेलाडी भनेर जाने कुराहरू त्यति उपयुक्त हुँदैन। त्यसको निश्चित मापदण्डहरू चाहिँ नि इन्डिकेट गर्न पायो भने त्यसले सजिलो हुन्छ भन्ने लागेर यस्ता संस्थाहरू अब पोलिटिसाइजमा छैन नै, यिनलाई हामी राजनीति गर्न गर्दैनौँ भनेर पनि यो लान खोज्ने हिसाबले पनि यो महत्त्वपूर्ण छ। कहिलेकाहीँ पोलिसी डेडलक पनि देखिन्छ, जस्तै राजनीतिक एउटा पार्टीको सरकारबाट त्यो पार्टीको एउटा नेता खेलकुद सदस्य भएर हुन्छ, मन्त्री अर्को हुनुहुन्छ अनि त्यहाँ टसल गरेर लानुहुन्छ। त्यसले कारण पोलिसी डेडलक देखेका पनि छन्, कतिपय अवस्थामा त्यसको समस्या सिर्जना गरेको पनि छ। र साँच्चीकै एउटा भोटर हुँ तर म दलको झन्डा र झोला बोक्दिनँ भन्ने मान्छेलाई पनि म भोलि खेलकुदको नेतृत्व गर्न सक्छु भन्ने आत्मविश्वास जगाउनका लागि यो प्रावधान उपयुक्त छ भन्ने मलाई लाग्छ। मान्य सदस्यहरूलाई विनम्रतापूर्वक यसलाई थप्नका लागि हार्दिक अनुरोध गर्दै बैठकमा संशोधन युवा तथा खेलकुद मंत्री जगत विश्वकर्मा नयाँ ऐन व्यवहार में देखल गेल समस्या निरूपण करैत खेलकूद क्षेत्र के समस्या संबोधन कर तथा खेलकूद क्षेत्र के बृहत हित के केंद्र में राखि परामर्श कर मंत्रालय तैयार रहल बतौलनि। अहिले यो ऐनलाई आजको परिवेशमा हामी उभिएर ऐनमा कस्तो व्यवस्था गर्दा नयाँ ऐनले अहिलेका हाम्रा व्यवहारमा देखिएका समस्याहरूलाई पनि निरूपण गर्छ र अहिलेका समस्या चुनौती हल गरेर खेल क्षेत्रको विकास विस्तार समृद्धिका लागि हाम्रा अगाडि जे राष्ट्रिय अभिभाराहरू छन् खेलकुद क्षेत्रका, त्यस हिसाबलाई पनि एउटा मार्गदर्शन गर्ने हिसाबले यो ऐन समृद्ध बनोस् भन्नका लागि हामी सबै हिसाबले छलफल गरेर अगाडि बढ्न सक्छौँ। मात्रै एक सूत्रीय कुरा के त भन्दाखेरि यो ऐनलाई कसरी राम्रो पार्न सकिन्छ र खेलकुद क्षेत्रको बृहत्तर हित हुन सक्छ भन्ने कुरालाई केन्द्र भागमा राखेर हामी जुनसुकै अब बुदा दफा धारामा छलफल गर्नका लागि पनि मन्त्रालयको तर्फबाट कुनै समस्या छ भन्ने मैले यस्तो ठान्दिनँ। खेलकुद क्षेत्रलाई चाहिने नयाँ प्रतिभा त हामीले निर्माण गर्नै सक्दैनौँ। भोलि देशलाई चाहिने राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय खेलाडीहरू उत्पादन गर्ने प्रारम्भिक थलो भनेका फेरि पनि हाम्रो विद्यालय हुन् र विद्यालयका खेल मैदानहरू हुन्। त्यसकारण खेलको विकासका लागि हामी विद्यालय केन्द्रित त हुनैपर्छ, तर हाम्रो जुन अब शिक्षा मन्त्रालयको आफ्नै क्षेत्राधिकार आफ्नै भूमिका छ, खेलकुद मन्त्रालयको खेलकुद विकासका निम्ति उसको आफ्नै दायित्व अभिभारहरू छन्। यी सबै कुरालाई हामीले कसरी समन्वय गरेर खेलकुद मन्त्रालयको तर्फबाट हामीले राष्ट्रसभा में उत्पत्ति भेल खेलकूद के विकास संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2075 के राष्ट्रसभा पारित कऽ सुझाव सहित प्रतिनिधि सभा में भेजने अछि। स्थानीय सरकार ईटा उद्योग में कराई कयल गेला सँ व्यवसायी सब आंदोलित भेल अछि। बुधदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करैत ईटा उद्योग महासंघ स्थानीय सरकार ईटा उद्योग दर्ता नवीकरण में झंझटिया प्रक्रिया लगौने आ कतेको स्थान में ईटा भट्टा के उद्योगे तोड़ने कहैत व्यवसायी आंदोलित भेल अछि। पत्रकार सम्मेलन में ईटा उद्योग महासंघ के अध्यक्ष महेंद्र बहादुर चित्रकार व्यवसायी के व्यवसाय करबाक हक छीनैत अवरोध सिर्जना कयल गेल बतौलनि। स्थानीय तह के सरकार उद्योग प्रतिष्ठान के विकास प्रवर्धन आ संरक्षण केनाइ के बदला डोजर लगाकर संपत्ति के नुकसान केने कहैत महासंघ अनुसंधान कर माग केलक अछि। सम्पत्तिमा क्षति पुर्याउने गरेको कार्य सरासर संवैधानिक हक हननको घटना भएको महासङ्घको ठहर छ। सङ्घीय गणतन्त्रात्मक व्यवस्था अनुसार बनेको तीन तहका सरकारले उद्योग प्रतिष्ठान सरकार 2075 जेठ 14 से ईटा उद्योग के नवीकरण के लेल स्थानीय तह के कार्यपालिका के बैसार के सिफारिश सब मात्रे उद्योग नवीकरण हेबाक व्यवस्था केने अछि। मारवाड़ी समुदाय के महान पाबनि भादी अमावस्या के अवसर में जनकपुर धाम में कलश यात्रा निकालल गेल अछि। 3 दिन धरि मनाओल जायवला भादी अमावस्या पाबनि के पहिल दिन बुध दिन कलश यात्रा निकालल गेल अछि। जनकपुर धामक मारवाड़ी सेवा समिति स्थित श्याम मंदिर से कलश यात्रा निकालल गेल अछि। मारवाड़ी समुदाय के महिला सभक नीक सहभागिता रहल कलश यात्रा महावीर चौक, जानकी मंदिर, जनक चौक होइत भानु चौक स्थित रानी सती दादी मंदिर धरि पहुंचल छलनि। ये बहुत बड़ा पर्व त्यौहार होता है भादी अमावस्या। इसी के उपलक्ष्य में 3 दिने कार्यक्रम रखा गया, जिसका आज प्रथम दिन था। उसमें कलश यात्रा शुरू की गई श्याम मंदिर से। तकरीबन 60 से 65 महिलाएं और काफ़ी संख्या में पुरुष भी थे। झांकी और बाजे के साथ कलश यात्रा महावीर चौक, जानकी मंदिर होते हुए अपने स्थान पर भानु चौक रानी सती दादी मंदिर में पहुँचे। वहाँ कलश रखकर सबने पूजा अर्चना की, प्रसाद लिया और सभी अपने अपने घर के लिए चले गए। ये 3 दिन का कार्यक्रम है। कल मंगल पाठ सुबह में, शाम को भजन कीर्तन, महाप्रसाद और परसों सुबह पूजा अर्चना, धोख लगाकर इस कार्यक्रम की पूर्णाहुति। भादी अमावस्या के दोसर दिन भिनसर मंगल पाठ आ साँझ में भजन कीर्तन तथा महाप्रसाद कार्यक्रम हैत। तेना शुक्र दिन रानी सती दादी के विधिवत पूजा अर्चना कयल जायत। मारवाड़ी समुदाय भादी अमावस्या में रानी सती दादी के विशेष पूजा अर्चना करबाक परंपरा रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। मौसम परिवर्तन संगे धनुषा सहित तराई के जिला में वायरल रोग के प्रकोप, वायरल बुखार आ सर्दी खोखी के बीमार बढ़ल। जिला प्रशासन कार्यालय के प्रतिनिधि सबसँ जनकपुर धाम स्थित यातायात कार्यालय के आकस्मिक अनुगमन, कर्मचारी के मनोमानी पाओल गेल। राजपा सँ वीरगंज महानगरपालिका के मेयर आ जनप्रतिनिधि विरुद्ध प्रदर्शन, भाषण अनुसार काम नहीं केने आरोप। काठमांडू तराई द्रुत मार्ग फास्ट ट्रैक 3.5 वर्ष में पूरा करबाक सेना के दावी, एखन धरि 8% काज पूरा। आ स्थानीय सरकार सँ ईटा उद्योग में कड़ाई कयल गेल संगे व्यवसायी आंदोलित, व्यवसाय करबाक हक छीनल गेल उपराग। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।